मिथिला और मिथिला के अलावे अन्य जो हिंदी क्षेत्र के जो बड़े बड़े गायक हैं, उन सबके हमसब आमंत्रित कयने छियै। स्टार गायकमे प्रिया मल्लिक और शाहरुख जूनियर, शाहरुख खान, विनोद ग्वार, ई सब छथिन। एबरी की विधानसभा के लऽ के सैंड आर्ट के कार्यक्रम के रूपरेखा 1 तारीख के सुबह में प्रभात फेरी से शुरू हेतै। ओकर बाद दिन में 10:30 बजे दैनिक कार्यक्रम के शुभारंभ छै, जाहिमे कि केक काटि कऽ और गुब्बारा उड़ाए के हमसब एक तरीके शुभारंभ करबै और जिला पदाधिकारी महोदय द्वारा ओकर बाद स्टॉल के निरीक्षण करल जेतै, जाहिमे सरकार के सभी डिपार्टमेंट्स के विभिन्न योजना और योजना संबंधित लाभुक जिला के सभी माननीय एमपी, एमएलए ओहि कार्यक्रम में रहतन। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी के साथ मीडिया नेशनल देख रहल छी। अखन हम सदर एसडीएम सर के बगल में छी और अहाँ सबके बता दी, मधुबनी महोत्सव और जिला स्थापना दिवस हुआ जा रहल है, जे 1 और 2 तारीख के दिसंबर महीना में राखल गेलै और एसडीएम सर छथि, हिनका से बात करब। और अहाँके बता दी, सन 1972 में मधुबनी जिला के स्थापना भेलै और जे कि दरभंगा से कटि कऽ मधुबनी एक अलग जिला बनलै। एहिके जिला के जन्मदिन कहियौ, जन्मदिन के तौर पर जिलावासी स्थापना दिवस करै छथिन और विशेष तऽ बात करै छी, जानकारी लै छी। सर, अपने के फेर से स्वागत है। हाँ, बहुत बहुत धन्यवाद आपका। सर, की केना है कार्यक्रम के रूपरेखा के बारे में? कार्यक्रम के रूपरेखा 1 तारीख के सुबह में प्रभात फेरी से शुरू हेतै। ओकर बाद दिन में 10:30 बजे दैनिक कार्यक्रम के शुभारंभ छै, जाहिमे कि केक काटि कऽ और गुब्बारा उड़ाए के हमसब एक तरीके शुभारंभ करबै और जिला पदाधिकारी महोदय द्वारा ओकर बाद स्टॉल के निरीक्षण करल जेतै, जाहिमे सरकार के सभी डिपार्टमेंट्स के विभिन्न योजना और योजना संबंधित लाभुक रहतै। और फिर शाम में संध्या कार्यक्रम के 4 बजे उद्घाटन छै। ई जिला के सभी माननीय एमपी, एमएलए ओहि कार्यक्रम में रहतनी और उनका माध्यम से कार्यक्रम के उद्घाटन होतै। और मिथिला और मिथिला के अलावे अन्य जो हिंदी क्षेत्र के जो बड़े बड़े गायक हैं, उन सबके हमसब आमंत्रित कयने छियै। स्टार गायक में प्रिया मल्लिक और शाहरुख जूनियर, शाहरुख खान, विनोद ग्वार, ई सब छथिन। सबके कार्यक्रम होतै। अहाँ सब और पूरा मिथिलावासी ई कार्यक्रम में अधिक से अधिक संख्या में आउ और मिथिला संस्कृति के आनंद लू। सर, आगामी विधानसभा चुनाव होए वाला है और कहीं न कहीं छै मतदान के जागरूक करे के प्रशासन अपन इच्छा रखे छथि और करे छथि। एबरी की विधानसभा के लऽ के सैंड आर्ट के हाँ, एहि बेरी सैंड आर्ट में हमसब जल जीवन हरियाली का मुख्य फोकस कयने छियै और मिथिला के ई जे मधुबनी महोत्सव छै, ओकर कार्यक्रम के थीम भी जल जीवन हरियालिए छै। तऽ ओहिमे हमसब स्टेज और बाकी जे आर्ट छै, ओकर भी उसी हिसाब से कयने छियै। तब सैंड आर्ट में हमसब इस बार मुख्य रूप से जल जीवन हरियाली के फोकस कयने छियै। जल जीवन हरियाली के थीम पर ही आर्टिस्ट ओहिमे कुछ अपन आर्ट बनेथिन और पूरे कार्यक्रम के थीम भी जल जीवन हरियाली ही छै। और मिथिला क्षेत्रमे जेनाकि अहाँ सब जानते छियै कि पोखरि, ताल, तलैया इत्यादिके भरमार छै। ओहि माध्यमसँ हम आम लोकके संदेश दै छियै कि अपन आस पासके सार्वजनिक और निजी सभी प्रकारके पोखराके संरक्षित करू। पोखरा रहलासँ आसपासके जलके जे लेवल छै, ओ बढ़ल रहै छै, पशु पक्षीके पियै लए पानि मिलै छै। तऽ इएह हमरा मुख्य फोकस छै। बहुत बहुत धन्यवाद सर, अहाँ समय देबा लेल। ठीक।